तऽ अहाँके न्यूज चैनलके माध्यमसँ यदि हमरा पासमे कोनो कलाकार एथिन, अहाँ भेजबै ई चैनल देख के, ओहि कलाकार पर पूरा मेहनत कयल जेतै ओकरा, बुझलियै? यदि हुनका पासमे बिल्कुल पाइ नहि हेतै तऽ ओकरा निःशुल्क रिकॉर्डिंग हेतै। ई अहाँके हम अनिल सिंह छोट चर्चा में चले आना हमार गुरु, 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 शिष्या पे दया बरसाना हमार गुरु। नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके बता दी, अहाँ सब देख रहल छी अभी मधुबनी दस्तक। अहाँ सबके बता दी जे मधुबनी कोतवाली चौक से दुर्गा मंदिर के जस्ट गली में अहाँ सब देख सके छियै एगो स्टूडियो छै, मधुर मिथिला म्यूजिकल एंड स्टूडियो। स्टूडियो भी काफी वायरल है जे मिथिला में देखैत हेबै अजब, मतलब जे से सिंगर सबके जतऽ दिल्ली के काज जे से जेना मानल जाइ जे दिल्ली जकाँ काज अहाँके मधुबनी में ओ मधुर मिथिला स्टूडियो में भऽ रहल छै। तऽ आउ हम विशेष जानकारी जे ओहिमे का जो डायरेक्टर छै, सिंगर छै, ई सबसे जानब, अहाँ सबके बतायब जे की एतऽ सही में जे मधुबनी में जे छै दिल्ली जकाँ काज अहाँके अपना मिथिला में और मधुबनी में भऽ रहल छै। तऽ आउ विशेष जानकारी अहाँ सबके बताबी स्टूडियो में जानि के, तऽ वीडियो के अंत तक बनल रहू। और अहाँ सब देख सके छियै यह स्टूडियो छै जाहिमे अभी रिकॉर्डिंग भऽ रहल छै। और आउ एतुका डायरेक्टर और सबसे जाने के जे प्रयास करब इन सबसे जे है, देख सके छियै यही स्टूडियो है जिसमें आप लोग देख सकते हैं अभी रिकॉर्डिंग का जो है काम चालू है। और आइए सबसे इसके जो यहाँ पर डायरेक्टर है इससे सब जानेंगे। सबसे पहले तो अपना परिचय बता दीजिए। सबसे पहिले तऽ अहाँ समस्त चैनल और चैनल खास कऽ के मधुबनी दस्तक न्यूज चैनल के बहुत बहुत स्वागत, धन्यवाद। और सबसे पहिले हम कहऽ चाहब कि अहाँ सब आदमी के मधुर मिथिला म्यूजिक परिवार के तरफ से 2024 नव साल के बहुत बहुत शुभकामना। और खास कऽ के हम अहाँ सब मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो में एलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। आ सबसे पहिले तऽ हम अहाँ सबके स्वागत करब। गोपाल बाबू। अहाँ सब देख सकै छियै जे पाग और गमछा से जे हमरा भाईजी सम्मानित केलक, एहिके लेल बहुत बहुत मधुबनी दस्तक के लेल धन्यवाद और आभारी। और अहाँ सब चलू बताबै छी जे इनका से जानै छी। सबसे पहिले तऽ अहाँ अपन नाम बता दियौ। हमर नाम अनिल कुमार सिंह भेल। ओना लोक अनिल सिंह के नाम से हमर जनैया पूरा मिथिला में। और बहुत खुशी भेल जे मधुबनी दस्तक न्यूज चैनल मिथिलांचल के एकटा बहुत सुंदर पारंपरिक रिकॉर्डिंग स्टूडियो जे मिथिला के मैथिली के जे गीत रिकॉर्डिंग होइए ओहिमे अहाँ सब एलहुँ। सबसे पहिले मधुर मिथिला रिकॉर्डिंग के तरफ से अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। दिन से एतऽ कार्यरत छी भाई? ओना तऽ हम 2009 सँ मधुर मिथिला म्यूजिक, हमर मधुर मिथिला रिकॉर्डिंग बैंडो चलैए, हम एकटा छोट मोट कीबोर्ड प्लेयर छी और हमर एकटा छोट छिन टीमो चलैए प्रोग्राम टीम जे स्वागत विवाह मुंडन उपनयन के अवसर पर जे होइ छै। तऽ 2009 से हम संगीत लाइन में एली और धीरे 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 सीढ़ी पर चढ़ैत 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 ई मिथिला मैथिली के छोट छोट कलाकार जे नव नव कलाकार छै, अखनो गाँव घर में बहुत रास कलाकार छै जकरा पाइ नहि छै, लेकिन मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो एकटा एहि लऽ के खुललै कि गाम घरक जे अखनो एहन वॉइस छै जेकर आवाज बहुत बढ़िआँ छै, ओकरा पता नहि छै कि हम गीत रिकॉर्डिंग कतऽ करबै। तऽ मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो मिथिलाके रिकॉर्डिंग छै आ मिथिला मैथिलीके जते भी गरीबक कलाकार जे खास कऽ गरीब बच्चाके एतऽ जे छै निःशुल्क रिकॉर्डिंग कयल जाइ छै। आब निःशुल्क रिकॉर्डिंग के मतलब भऽ गेलै कि अहाँ मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो में रिकॉर्डिंग करै लए एबै, लेकिन अहाँ गुटखा खा रहल छी, पराग खा रहल छी, ताहिके मतलब अहाँके पासमे पाइ अइ। जे बिल्कुल अहाँके पासमे पाइ नहि अइ, सीधे रिकॉर्डिंग स्टूडियो में आबिके कहियौ कि बिल्कुल हमरा पाइ नहि अइ, तऽ अहाँके निःशुल्कमे अहाँके MP3 audio बना के निःशुल्क म्यूजिक बना के अहाँके जे छै फ्री ऑफ कॉस्ट अहाँके रिकॉर्डिंग करवायल जायत। अहाँ सब देखैत हेबै बहुत गाम में जे छै ने कलाकार के कमी नहि छै, ओकर जे अंदर के टैलेंट के जे छै ओकरा उभारऽ अगर चाहबै तऽ अहाँके मधुर मिथिला जे स्टूडियो छै ओ अहाँके लेल हरदम खुलल रहत। बहुत जगह देखैत हेबै कि स्टूडियो में जे छै से पैसा लऽ के ओकर गाना रिकॉर्डिंग नहि केलक और ओकरा डालबो नहि केलक, आ बहुत जगह जे छै स्टूडियो में लूट भऽ रहल छै आ बहुत आदमी ओहिके लेल डरसँ बहुत स्टूडियोमे जे अबै नहि चाहै छै जे हमरो ओतऽ जे है से गाना गबा देत, पैसा लऽ लेत आ हमरा ऊपर काज नहि करत। जेकरा अन्दरमे टैलेंट है ओकरा अहाँ सब सहयोग मतलब करऽ चाहै छियै। देखियौ, हम सम्पूर्ण मिथिलावासीके छोट छोट कलाकारके कहऽ चाहै छी, कोनो भी रिकॉर्डिंग स्टूडियो गलत नहि छै, सब रिकॉर्डिंग स्टूडियो बढ़िआँ छै, सब रिकॉर्डिंग स्टूडियो बढ़िआँ छै। हम गलत छी कि अहाँके नॉलेज नहि यऽ, अहाँ ओतऽ जाइ छी। तऽ हम सबसँ पहिले ओहि कलाकारके लेल कहऽ चाहब कि स्टूडियो कोनो भी गलत नहि छै, अहाँ कोन टाइपके कॉन्टेंट करऽ चाहै छियै सबसे पहिले ओ अहाँ पर निर्भर करै छै। अहाँ नीक गाबऽ चाहै छियै या अश्लील गाबऽ चाहै छियै, ओ कलाकार पर छै। स्टूडियो एकटा मतलब कलाकार के प्लेटफॉर्म भऽ गेलै। जेनाकि अहाँ रेलवे स्टेशन पर जाइ छियै, आब गाड़ी अहाँके पकड़ऽ के छै, अहाँ दिल्ली जेबै या मुम्बई जेबै, या मुम्बई जेबाक यऽ तऽ दिल्ली वाला गाड़ी पकड़बै तऽ अहाँ गलत प्लेटफॉर्म पर चलि जेबै। तऽ एहि तरह से म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो एकटा प्लेटफॉर्म छै छोट छोट कलाकार के, आओर एहि जगह पर अहाँके कैरियर खुद निश्चिन्त करऽ पड़त। ताहिमे हम पूरा सपोर्ट करै छी कलाकारके कि अहाँ आउ, मिथिला मैथिलीके छी जे मिथिला मैथिलीके पारम्परिक गीत नाद छै गाउ, जकरा पासमे बिल्कुल रुपैआ नहि यऽ। अहाँके हम न्यूज चैनलके माध्यमसँ कहऽ चाहै छी सम्पूर्ण मिथिलावासीके, आओर जते भी हमर मिथिलावासीके भाय बहिन छी जे गाबऽ चाहै छी, जकरा पासमे एक रुपैआ नहि, हम बार बार एहि लऽ कऽ कहऽ चाहै छी कि अहाँके पासमे आवाज हैत तऽ निकालू कदम आओर रिकॉर्डिंग मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियोमे चलि आउ। हँ, आ ई कहऽ चाहब यदि अहाँके पासमे ढौआ अइ तऽ मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियोमे गोपाल झा छथि, रिकॉर्डिंग करै छथि, ए सी बिजली जे भी छथि एतऽ एहि ढङ्गसँ चलै छै। तऽ हम चाहब कि अहीं सबके बदौलत चलै छै, हम चाहब कि किछु सहयोगो कऽ दियौ, आ नहि यऽ तऽ कोनो बात नहि, अहाँ आउ। यदि अहाँ नीक कलाकार छी तऽ मधुर मिथिला म्यूजिक स्टूडियो 24 घंटा अहाँके संगमे रहत। तऽ अहाँके न्यूज चैनलके माध्यमसँ यदि हमरा पासमे कोनो कलाकार एथिन, अहाँ भेजबै ई चैनल देख के, ओहि कलाकार पर पूरा मेहनत कयल जेतै ओकरा, बुझलियै। यदि हुनका पासमे बिल्कुल पाइ नहि हेतै तऽ ओकरा निःशुल्क रिकॉर्डिंग हेतै। ई अहाँके हम अनिल सिंह, छोट मोट एकटा म्यूजिक डायरेक्टर संगे कीबोर्ड बजबऽवला, हम म्यूजिक डायरेक्टर की रहब, एकटा हारमोनियम बजायल अबैया, अहाँ सबके आशीर्वाद प्यार से हम एकटा सपोर्ट कऽ दै छी। आ चलू एतऽ जे छथिन गायक पूजा रानी, ओकरो अहाँ सबसे जानि के बतायब जे कते दिन से रिकॉर्डिंग करै छै, अतुका जे व्यवहार छै से केहन छै, और एतऽ स्टूडियो में जे रिकॉर्डिंग करै छै से केहन प्रकार के जे रिकॉर्डिंग होइ छै। आउ पूजा रानी से बात करै छी और जानै छी तऽ और अहाँ सबसे बताबी। सबसे पहिले तऽ अहाँके मधुबनी दस्तक में बहुत बहुत स्वागत अछि। स्वागत अछि अहूँके। कहिया से जे से स्टूडियो के अहाँके मधुर मिथिला स्टूडियो के बारे में जानकारी भेटल? जी, ई तऽ ई हमर 4 साल बीतल जाइया कि स्टूडियो के बारे में जानै छी, और लगातार हमर गीत एहि स्टूडियो एहि चैनल से आबिए रहल अछि। अच्छा, एहि स्टूडियो में जे नव नव कलाकार सब छै ओकरा तरह से की केना तरह से जे ओकरा उठाबै के लेल प्रयास कर? नव नव कलाकार के लेल विशेष ऑफर छै, और बहुते कलाकार आबै छथिन, हमेशा रहै छथिन कलाकार सबके भीड़ एतऽ, और हम तऽ सदा बनल रहै छी एहि स्टूडियो सँ। नीक काज होइ छै और अहाँ सब आबि सकै छी, अपन गाना रिकॉर्डिंग करवा सकै छी। और कोनो एहन गाना जैसे जे काफी लोग से जे ओकरा लोकप्रिय भेल होय और काफी लोग तक ओ गाना पहुँचल? जी, ओना तऽ हम बहुत गाना गौने छी, लेकिन एकटा शिव चर्चा भजन छै कि हमर मिलियन में व्यूज ये, चर्चा में चले आना हमार गुरु, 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 शिष्या पे दया बरसाना हमार गुरु, शिष्या पे दया बरसाना हमार गुरु। और बाकी में अहाँ सब सुने ने है देखने हेबै कते, जेना अगर एहि माइक से अगर बाजने है तऽ गाना और एहि से जे बजै छै सेम आवाज, हिनकर जे आवाज में भी छै बुलंद। मधुर मिथिला स्टूडियो में एक और कलाकार छथिन बहुत सुंदर, ओ शिक्षक भी जगत में बहुत नीक नाम छै और सिंगरो लाइन में आयल छलथिन रजनीश चंद्र झा। और आउ हिनका से जानब। सबसे पहिले तऽ सर अहाँके मधुबनी दस्तक में स्वागत। धन्यवाद, अहाँ सब एलहुँ और हमर इंटरव्यू लै लए एलहुँ, साथमे पूजा जी सेहो छथि और अनिल जी जे संचालक छथि सेहो छथि एतऽ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद मधुर मिथिला म्यूजिक में आबे के लेल। सर की सोच के जे शिक्षक लाइन के ते शिक्षकों के साथ जे स्टूडियो में गाना गावे ला आबि गेल? एक्चुअली ई हमर बचपन से ई रहल है इनहेरिटेड, हमरा ओ अपन अंदर में एकटा ई गुण अछि। और किया तऽ हमर खानदानो एकटा संगीते के खानदान रहल है, किया तऽ हमर जे बाबा छलथि है परमानंद झा, ओ दरभंगा महाराज के गायक छलथि है। तऽ हमरा सबके पूरा खानदाने में ई कहल जाइ छै जे जहन ओ दरभंगा महाराज के ओतऽ गबै छलखिन हेँ राजनगर में, तऽ हुनकर आवाज मंगरपट्टी मंगरौनी तक अबै छलनि हेँ। तऽ हम ओही परिवार से जुड़ल छी, तऽ बचपन से छलै, लेकिन कोनो कारणवश बचपन से संघर्ष बहुत भेल पिताजी के गेला के बाद। तऽ फेर शिक्षण अध्यापन करैके लेल फेर हम कलकत्ता चलि गेलहुँ। ओहिसँ पहिने हम स्कूलो चलाबै छलहुँ हेँ एतऽ, और कलकत्ता में I T sector में 10 साल जॉब केला के बाद हमरा पता नहि की फेर भेल जे नहि, हम अपन पैशन जे हमर टीचिंग अइ से तकरा हम फेरसँ शुरू करी, और हमर जे अन्दरमे जे ओ जन्मजात गुण अइ संगीत, तकरा फेरसँ बाहर निकाली और संगीतके दुनियामे हम सेहो अपन किछु नाम जे छै से अर्जन करी। फेरसँ जे छै अनिल जी से बात करबनि जे लास्ट लास्ट तक की संदेश नया नया कलाकार के दै लए चाहबै। हम एकेटा गप कहऽ चाहब, सबसँ पहिले अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, मन खुश भऽ गेल। और हमर जते भी कलाकार लोकनि आबै छथि, हमर स्टूडियो नहि, सब कलाकार के स्टूडियो छथि, पूरा मिथिलांचल के कलाकार के स्टूडियो छनि, गरीब कलाकार के स्टूडियो छनि। हम एतबे कहऽ चाहब कि मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो अहाँके अपन रिकॉर्डिंग स्टूडियो, एकटा ई परिवार है, परिवार से जुड़ू और एकटा परिवार से जुड़ल एकटा बहुत नीक मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो में खास कऽ पूजा जी के बारे में कहऽ चाहब। एकटा एक सबसे पहिले तऽ एकटा कलाकार छनि, टीचर छनि और एकटा गायक छनि। और गोपाल झा यानी अपने कैमरामैन से कनि फोकस करबनि कि कनि हमर गोपाल भाई के देखबियौन, ई गोपाल झा जी छथि। और मधुर मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो के मतलब हमरा अनुपस्थिति में पूरा कार्यभार सम्हारले छथि, तऽ हिनका से 2 लाइन अपने किछु पूछि लियौन, बहुत नीक मिक्सिंग करै छथि। और गोपाल भाई से भी जानब जे नव नव कलाकार, सबसे पहिले तऽ गोपाल भाई के मधुबनी दस्तक में स्वागत। धन्यवाद अहाँके। श्रोता के, समस्त देखऽ वाला श्रोता के हमरा तरफ से नमस्कार, प्रणाम। नव नव कलाकार जे अबै छै ओकरा अहाँ कई तरह से सपोर्ट करै छै? हमरा लग अनेको प्रकार के कलाकार आबै छथि, ओ जेहन कलाकार आबै छथि, जेहन गुण छनि हुनका, ओहि हिसाब से तऽ काज होइ छै। अगर केओ नया कलाकार आबै छथि तऽ हुनका एहिठमन स्पेशली बैस कऽ सिखायल जाइ छै आ तकर बाद बढ़िआँ ढंग से रिकॉर्डिंग कयल जाइ छै, समय देल जाइ छै भरपूर। और देखैत हेबै एते से जे गोपाल भाई जे से सिंगर सबके जे से गाइडलाइन केलक और जतऽ जतऽ गलत होइ छै ओकरा हिनका सिखेलहुँ, ओकरा दोबारा दोबारा अथी कऽ के जे से हिनकर जे योगदान जे सिंगर में के बहुत रहै छथिन। और बस एहि स्टूडियो में आबि के बहुत खुशी भेल। हम चंदन कैमरामैन सूरज के साथ एहि स्टूडियो में एलहुँ, बहुत स्वागत भेल, एहिके लेल आभारी रहबनि। और नया नया कलाकार अगर आबऽ चाहै छी तऽ जरूर आउ। और एतऽ व्यवस्था जे छै बहुत नीक छै। बस जय मिथिला, जय मैथिली।